ए ए की कहै छियै सुनाइ नहि दै छौ कान में ठेपी छौ समझा ओए कतऽ चल रहा कतऽ चल रहा घर में चल कॉलेज जा रहल छी बार बार तोरा मना कर छौ ना कॉलेज पढ़ाई लिखाई जाना बंद बंद आइ से हट चल चल घर में कथी लए ओकरा मारै छै यार? चल चल देखियौ खबरदार हट ये ले कर के माय केहन छै आ तू ज्यादा बोलबे ना तू बोलबे ना ज्यादा मार देबो जान से सीधा हम समझ गेलै ना जितना समझाबै छियो समझ जो अगर हमर खून गरम भेलो माथा खराब भेलो तो सबके सब यहाँ गोली से मार देबो हम सीधा हमरा बाप के आँखि रे केलू के फाक रे जेहन बेवरा से हमरा बियाह भऽ गेलै हो हम के आ, ना ना मैं अपन बेवरा छियै बेवरा छियै हम नहि चाहै छी कि हमर मान सम्मान इज्जत मिट्टी में मिल जाए कोनो कारण से कियाकि हमर बाप दादा सर उठा के जिंदा के रहले हन गाँव में तो हमहूँ सर उठा के जिंदा रह ला चाहे छी आ एगो गलती सर के हमर नीचा कऽ देत हम नहीं चाहे छी मगर जितना ही समझा दिल उतना ही करे कर एहि छोड़ी के निगरानी तोरा ऊपर छोड़ के हम जा रहलियो हन हमरा ऊपर जाइ छै हाँ पढ़ल लिखल नहि देबै तऽ शादी विवाह में अपने दिक्कत है तोरे टेंशन हो जहिया शादी बियाह होतै ना तहिया हम देख लेबै समझ गेला ना तू घर के छा घरे में रहल कर और छोड़ी के पे ध्यान रख निकल जाए घर से आबै छियै हम हे भगवान केहन बेवरा से हमरा बियाह भऽ गेल हमरा तऽ समझ नहि आबैया हमर साउस मरि गेलै आ लोक कहतै कि जे भाय भौजाइ छै पढ़ल लिखल नहि देलकै ई एक रत्ती ने हमरा ननदिके देखऽ चाहै छै भाय छै कि कसाइ छी केना कऽ जे छै से बेचारीके दिन गुजर करै छै कतहु शादी विवाह भऽ जाइ जे बस चलि जेतै हे एहन जे बेवराके चंटा जाइ छै धान कटबै लए ई मरदके काम छै आ से जाके या मौगी भऽ कऽ जाइ छियै एगो नहि करै छै घरके काम पता नहि कखनी से इंतजार हमरा कराबै है कहलकै हम सबेरे आबै छी अखन तक नहि एलै कहलियै कि अब की? हम एहि घरमे नहि रहब हमर भैया हमर भौजाइ कैद कऽ के रखे चाहैए जते जल्दी हो सके ओते जल्दी हमरा भगा कऽ शादी कऽ लिअ अरे केहन बात तू करै छी शादी बियाह कोनो गुड्डा गुड्डी के खेल नहीं है हम तो बस तोरा इतने कहबो कि आब जे हम दुनू गोटा भेंट मुलाकात केलिए से केलिए मिलनाइ जुलनाइ अपना दुनू गोटा के भेले से भेले आइ के बाद ई सब बंद कर एना एना केना भऽ सकै छै अरे हम तोरा से बहुत प्रेम करै छियौ और ये इतना दिन के रिलेशनशिप एक पल में तोड़ देबे अरे तू हमरा से प्रेम करै छी ना लेकिन हम तोरा से प्रेम नहीं करै छियौ बस हम तोरा साथे खेलै छलियौ आ ओहि सब तोरा ऐसन ऐसन कते लड़की हमरा जिंदगी में अबै छै प्यार मोहब्बत करै छै ओकरा साथ खेल के छोड़ दै छियै देख मगला तोहर बच्चा के माँ बने वाला छियौ ये कोई खेल नहीं छै अरे खेला के रहता तो तू पहले खेल का छोड़ देले रहते पर ऐसा सिचुएशन में अब बता हम कतऽ जाऊ की करू अरे तखनो कुछो नहि भेल हन नहि होतो तो 2-4 सौ रुपया हम तोरा दऽ दै छियौ पागल छै की खबरदार जे दोबारा ई बात बोले तो हम तोरो कहि दै छियौ जादे हाथ हमरा पर नहि उठा आइ के ठीक बाद तोरा हौ। हमरा से कोनो रिश्ता नहि छौ ने तोरा हमरा से मतलब छौ ने हमरा तोरा से मतलब छौ। ठीक छै बुझली हम देख लेबो तोरा कथी कऽ लेबही देख लेबो कथी कऽ लेबही तू हमरा जैसन जैसन बहुत लड़की के जिंदगी बर्बाद करे छै ना मुदा हम अपन जिंदगी नहीं बर्बाद कर सकै छो हाँ तऽ ठीक तोरा है जो चक्कर में। तोरा जे देख करे के लेबो। करे लेकिन तो आई जन्म में कि अगला जन्म में भी हम तोरा से बियाह नहीं कर सकै छौ आ नहीं तोर भऽ सकै अगर छौ तोहर शादी हमरा से नहीं भेल तो ककरो से नहीं होतो अच्छा ठीक हो आ हमर जिंदगी बर्बाद भेल तो तोरा फैमिली के जिंदगी बर्बाद कर देबो ठीक हो तो अपन ठीक पावर हम लगा ले देख लेबो हमहूँ देख हां हां देख लेबो चल हाँ तोरा हम मना के छलियौ ना कि घर छोड़ के नहीं जाइया उ छौड़ी पर निगरानी रखिया हाँ हाँ चिड़िया खोता में से बाहर निकल गेलै हाँ आ तोरा एक पता नहीं चलो कि कहाँ गेलै है अब या केना द्वार गेलै रखने खता छियौ हाँ अब गेल रहिए धान कुटाबै लए हमरा की पता तहन जे मरद के काम होइ छै से हम या करै छै देखिए कहाँ गेल छलै तू कतऽ गेल छलै कहने किया छै कहने किया छै हाँ कतऽ गेल छलै? भैया हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेल हमरा माफ कर दे गलती अरे तोरा तो हम बाबूजी के तरह मानने छलियै कौन एहन गलती तोरा में हम बाबूजी के देखने छलियै कौन एहन गलती बता कौन एहन गलती ई कसैया देखऽ नहि चाहत हर समय छै से मारैत ओए मारैत कौन एहन गलती बता की केला है कतऽ चलि गेलियै अहाँ बता। खातिर हमरो जे छै दुर्गा होइया हमहूँ मारि खाइ छी। हम मंगला से बहुत प्यार करै छलियै और उ हमरा से बहुत प्यार करै छलै। हम ओकरा देखे बिना एक मिनट नहीं रह सकै छलियै। और एतबे नहीं भाभी, हम मंगला के बच्चा के माँ बने वाला छी। हाँ! दा दाई तो बच्चा के माँ? भाभी। और यह कारण हम ओकरा से मृत्यु बच्चे तू कांड करेला। हाँ, हमर मान सम्मान इज्जत सब मिट्टी में तू मिला देला, सब मिट्टी में। बाप रे, हाँ एते बार के तू एते बार के अपराध केला। ओए ओए, नहीं छोड़बो, नहीं छोड़बो, मार देबो सबके हम। सोच समझ कऽ जे छै मारऽ केनी जे छै से अहाँके तऽ अपना सोचबाक चाही जे भाय एहन यऽ, एहन खूनखार यऽ, तकर बाद जाकऽ एहन बड़ा कदम उठेलहुँ। आखिर एहने बात रहै तऽ अहाँ हमरा कहितू रहे, अहाँके हम जे छै से मान मर्यादा से शादी विवाह सब कऽ देतू रहे, लेकिन ई की ओए, की एकरा से पूछै छै? एकरा से पूछ कि लड़का की कहलकै, एकरा से विवाह करतै कि नहीं करतै, उ लड़का पूछ एकरा से पूछ। की कहलक, की कहलक? आब जबकि ओकर वाला अहाँके पेट में पल रहल यऽ बाल बच्चा, ई तऽ बहुत बड़ा अनर्थ अहाँ कऽ लेलियै। भाभी उ शादी करे से इनकार कर देलकै। हाँ, उ शादी करे से इनकार कर देलकै। हम जानै छलियै कि कुत्ता के बच्चा एनाहिते करते हमरा बहिन के साथ में एनाहिते। मगर तू चिंता नहीं कर बहिन, चिंता नहीं कर, ओए घर के इज्जत आ मान सम्मान के लिए हम कुछ भी कर देबै। हम खून के होली खेलबै, खून के होली। लेकिन अहाँ खून के होली खेलबै, लेकिन ई तऽ पता कर लिअ जे उ छै कतऽ। हमरा सब पता है, सब पता है, ओकर गांव कतऽ है, ओकर घर कतऽ है, आ उ ककर बेटा, हमरा सब मालूम है। सुनै छियै यै? हाँ। रे अपना मंगला बौआ के जे है, हाँ, बच्ची के रिश्ता खोज देलियै हँ। कतऽ? बुझलियै? हे 4 चक्का गाड़ियो दऽ रहलै हँ आ 5 लाख रुपैयो दऽ रहलै हँ, बुझलियै? हाँ। हम चाहै छियै एहि बेरका लगन में जे धूमधाम से अपना बेटा के बियाह शादी कऽ दियै, बुझलियै? कुटुम जे बहुत ढंगर पकड़ेलै हँ, ढंगर। तब तऽ बड़ सुंदर ये, इहे लगन में कऽ देबै की? इएह लगन में ने कहै छी का? हाँ। आँय? देखियौ दिन समय खराब भऽ गेलै, जुआन बेटा है, जा दिन जे कुमार होतै पापा। की- 5000 रुपया चाहिए था मुझे। रे तोरा 5000 बेरी बेरी रुपैआ। पैसा लेके की करै छी तू? माय तू बात नहीं समझै छै, हमर दोस्त यार सब रहे, ओकरा पार्टी सार्टी में खर्चा लगे है ने। तऽ बौआ पाइ कथी करबी? दोस्त कथी के करबी बर्थडे पाइ? छै, ओहे पार्टी मनाबे ला जेबी कन। देखा देखा, आँय? अच्छा ठीक है, अब अखनी पाइ कतऽ से आनि कऽ दियौ? बैंक जेबै, फेर बैंक से छोड़ा कऽ लेबौ तऽ सझिया में लऽ आ लेब। घर में जे पैसा रखने छ से बुझ तू कहत हम जाके लऽ लिअ। अहाँ तऽ एकरा बिगाड़ के छोड़ देलियै, समझलियै कि नहि? जो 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 कुंजी वएह रख, अथी पर रखल जो पेटी अच्छा पर। ठीक ठीक, खोलि हम कऽ लऽ लऽ लेब। लिहऽ। ए देखियौ एना पेटी में के पाइ देखल रहै एकरा, देख। ओए, धोछिया हाँ, तोरा जे छै से कहाँ उतार बेटा? कहाँ उतार? अहाँ सब के छियै? अहाँ सब के छियै? नहीं छियै हमरा तू। नहीं छियै। छियै। हाँ, आँखि देख हमर के छियै। गे तोरा छियै। लाज शरम नहीं करती भगवान के के हाँ। बेटा बेवड़ा जन्मली जे हमरा ननैद से जे छै से की ननैद भेल? हमरा जिंदगी खराब कऽ के रखि देखो देलकौ। अहाँ ई की बोलै छियै? हाँ हाँ? बाबू पैसा लऽ लेलियै हम। हैया देखियौ देखियौ तो सपोया यहाँ पर है। हाँ रे, अरे के की सब चाहै छियै? छी? जा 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 जा। के चिन्है छी हमरा? की केलक हमर बेटा? की चिन्है छी केलक हमरा? हाँ, जकरा से तू प्यार करै छली ओकर हम बड़का भाय छियै। हाँ, हम भाय बताइ छियै। ओकर। बौआ प्यार हम करे छलियै, लेकिन आब हम नहीं करे छी। ओ कहाँ कऽ रहल हन? कहाँ कऽ रहल हन बेटा? तू की बा अखन नहीं तू प्यार करै छी, लेकिन तोहर वाला तऽ हमरा ननैद के पेट में बाल बच्चा पालि रहल छै, ओकरा की गति हेतै, की गति हेतै से पहिले मंगला कह। की सुनि रहल छियौ? भाय, चुपचाप की तू। सुनि रहल छियौ? आँय? बाबू ई कोनो नया बात थोड़ी छै, एहन एहन कांड तऽ कए बेर केलियै हन। कना कुछ पैसा दऽ दही, शांत भऽ जेतै। गंदी नाली के कीड़ा सब नहीं बुझता, पाई के लेल ना कऽ रहल है। गंदी नाली के कीड़ा होबे तू साफ। ला चलो कथी देखै छियै, चल चल चल। हमरा बेटा के छोड़ि दिअ। हमरा छोड़ हमरा छोड़ बेटा के। हमरा छोड़ तू चुप जाइ छी। हाँ, हमरा बहिन के जिंदगी हाथ खेल के चल रे कतौ। हाँ, एना तऽ नहि हो देबो हम। हमरा छोड़ चल। हमरा बेटा के। एते हिम्मत हमरा बेटा के छोड़ि दिअ। चल। हाँ। चल। की बुझाइ छलौ तोरा? तू चैलेंज करने छलही ना? आब देखी की बुझाइ छल कि और लड़की की तरह तू हमरो जिंदगी बर्बाद बर्बाद कर देबी अब कऽ के देखी हमर जिंदगी बर्बाद चल तू ए, की बात ए, है कथी बात सिंदूर ला के आ। ठीक छै सिंदूर ला के आ। और बहिन तू इधर आ। तू की बुझली कि तोरा क्यों नहीं छै अरे बचपन से लके जवानी तक तोरा हम फूल के तरह पड़लियो पथलियो तू जहाँ जहाँ कदम रखली वहाँ वहाँ हम फूल बिछलियो आ की तोरा पैर में हम कांटा एनाहिते चुभे दितियो नहीं ई हराम के पिल्ला के हम छोड़बै नहीं चल विवाह कर। लिया, लिया, लिया। बैठ इधर। बैठ। ले। बाबू लोग खरे खरे मुंह तो देखो, छै ए, क्षमा कऽ दिया जे बेटा हमर गलती केलकै हन ओ सबके भरपाई अहाँ करे तैयार छी हम जमीन मान होतै तऽ बेच के अहाँके हम पूरा कऽ देब ए, हम न पैसा के भूखल छियै न जमीन के हम इज्जत के भूखल छियै इज्जत के इज्जत के लिए मरे छियै आ इज्जत के लिए जिए छियै कियाकि हमर बाप दादा इज्जत के लिए जान गमा देलकै हन तकरे हम बेटा छियै मन से भगवान एकटा गलती माफ करै छै तऽ अहाँ माफ कऽ दियौ ने बेटा से भूल भऽ गेल। हम भगवान नहीं छियै हम शैतान छियै शैतान आ शैतान गलती माफ नहीं करे है खून करे है बुझला कि नहीं ए कुत्ता चल मांग भर मांग भर जा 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 आय हम अपना बेटा के विवाह शादी के बात फाइनल कऽ अब चुकल जाय छी दियो ना जे गलती कैलक त की करबै बियाह त करे ना पड़ी हाँ, चुप है ना रह चुप रह तू हाँ ओइ कुटुम के की जवाब देबै हाँ ओइ कुटुम के फोन करके बोल दियो 5 लाख रुपया। आवाज बंद कर 5 लाख रुपया के खुआब देखे छै बेटा यहाँ जे छै से धज्जिया उड़ा देलखिन अरे केकरो बात इज्जत के। मानू हमरा बेटा के बियाह शादी लाग चुकल छै का और अभी खून में गोली चलावे मजबूर मत कर सुनू धर, तो सीधा तोरा भेजा के उड़ा देबो हम सुनू धर। चल ले उड़ा चल गोली चल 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 गोली भगवान सब गहूँ कबर भऽ गेलै सब गहूँ कबर भऽ गेलै उठू ये उठू दाय चलू चल ले हाथ में ले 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 जेहन केला तेहन पेला जैसन करनी वैसन भरनी बधो और एक बात सुन ले जाते आते आय के बाद अगर हमरा बहन के तनको भी खरोच निकल लो आ भेलो तो सोच ले ई बंदूक के गोली के साथ में खून की होली खेलबो तोरा सब के साथ समझ गया ना जो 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 हाँ। चल चल और अहाँ सब की देखै छियै हाँ की देखै छियै केकरो बेटी के साथ में इज्जत के साथ में खेल लेबै आ ओकर भाय माय बाप की चुप रहत नहीं अगर ऐसन गांव में चल रहे हन तो पकड़ के विवाह करवाओ तब ये जाके वो सब सीधा होते हैं अगर ढील छोड़ देबै तो एनाहिते इज्जत के साथ खेलवाड़ करत जेना हमरा बहन के साथ में ओ छौड़ा खेले चले।